नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव दावा केलनि अछि जे नौकरी देबाक मामले में नीतीश कुमारक नकल प्रधानमंत्री मोदी कऽ रहल अछि। ओ कहलनि जे हम पहिनेसँ कहैत रहलहुँ अछि जे बिहार मॉडलक पालन देशक अन्य सरकार करत आ हमरा पता चलल अछि जे केंद्र 75,000 युवाके ज्वाइनिंग लेटर बाँटऽ जा रहल अछि। पीएम मोदी हमर मुख्यमंत्री नीतीश कुमारक नकल कऽ रहल छथि जे व्यापक संख्यामे सफल उम्मीदवारके ज्वाइनिंग लेटर बाँटि रहल छथि। बिहार मॉडल जो नौकरी देने वाला जो बिहार का मॉडल है, जो नीतीश कुमार जी का महागठबंधन का मॉडल है, उसको देश अपनाने का काम करेगा। आप सोचिए, हम लोग सरकार बनते ही माननीय मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी नियुक्ति पत्र बांटने लगे। अब सुनने में आ रहा है कि प्रधानमंत्री जी कल जो है 75,000 लोगों को नियुक्ति पत्र बांटेंगे। तो इसका क्या मतलब है कि जो बिहार का जो मॉडल है वही मॉडल जो है वो देश में लागू कर रहे हैं। अब आप समझिए कि कितना बड़ा काम है। तऽ एकटा बड़का आरोप प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर बिहारक उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव द्वारा लगाओल गेल अछि। आरोप ई जे बिहार मॉडलक नकल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कऽ रहल छथि। जाहि तरहे बिहारक सरकार सफल उम्मीदवार के ज्वाइनिंग लेटर बांटि रहल अछि, तहिना केंद्र सरकार सेहो 75,000 युवा के ज्वाइनिंग लेटर बांटबाक बात केलक अछि। यह संबंध में तेजस्वी कहलनि जे बिहारक आबादी 13 करोड़ अछि आ हमरा लोकनि मात्र स्वास्थ्य क्षेत्र में 1 लाख सँ बेसी रोजगार देबय जा रहल छी। ओतहि देशक आबादी 125 करोड़ सँ बेसी भेलाक बावजूदो केंद्र सरकार मात्र 75,000 युवाक रोजगार देबाक बात कऽ रहल अछि, जे कतौ ने कतौ देशक जनताक संग धोखा छै। ओ भाजपा नेता सबके ओपन चैलेंज करैत कहलनि जे भाजपा नेता नरेंद्र मोदी द्वारा सब साल 2 करोड़ नौकरी देबाक वादा पर प्रतिक्रिया दैत आ हमरा जनतब कराबैत जे ओहि वादाक स्थिति की छै। ओ कहलनि जे हम बिहार में युवा के 20 लाख रोजगार देबाक अपन वादा पूरा करबाक लेल प्रतिबद्ध छी, हमरा अपन वादा मोन अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब कऽ लिअ, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। हँ, हमर सभक फेसबुक पेजके लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरब।